जय मिथिला। हम सरोज अहाँ सब लोगन के मिथिला तक न्यूज में स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी अखन हम मिथिलाके हृदय स्थली सौराठ में छी, जतऽ किछु दिन पहिनहो भी अहाँ सब मीडिया में देखने हेबै, जतऽ अहाँके 13 नवम्बर के श्री श्री 1008 पार्थिव लिंग पूजा जे करवायल जायत, जकर अहाँके अनाउंस करवायल गेल। आइ उएहके लऽ कऽ पूजाके लऽ कऽ अहाँके एतऽ आइ मीटिंग भेल है सभागाछीमे, जतऽ समस्त हालाँकि मिथिलामे या कतहु भी कोनो यज्ञ या कोनो पूजा या कोनो भी कार्यक्रम कयल जाइए तऽ पहिले मीटिंग राखल जाइए जे केना की हेतै। आ तेना आइ अखन एतऽ मीटिंग अइ जे अहाँके 13 नवम्बर के 1.25 करोड़ पार्थिव लिंग के पूजा हैत आ महामृत्युंजय जप आ संग रुद्रा अभिषेक करवायल जायत। हालाँकि ई सब जे होइए, जखने महादेव के पूजा होइए तऽ महामृत्युंजय जप आ रुद्रा अभिषेक भेनाइ अनिवार्य जे 13 नवम्बर के करवायल जायत। आइ मीटिंग एतऽ रखल गेल है आ हमरा संग पूजा समिति के अध्यक्ष मनोज झा जी छथि, हम हिनकासँ विशेष बात करब। आइ जे एतऽ मीटिंग रखवायल गेलैए, केना की मीटिंग रखवायल गेलै? मीटिंग के जे 13 तारीख के जे जते ये महायज्ञ हैत, ओहि महायज्ञ के रूपरेखा तय कयल जा रहल अछि जे कोन तरहे तमाम डिपार्टमेंट जे पूजामे 26टा प्रभाग बनल है, ओहि 26 प्रभागके कार्यभार किनका किनका देल जा रहल छनि, पूजामे केना केना ओकर रूपरेखा तैयार कयल जाय, कि पूजन कार्यक्रम केना हुए, आ रुद्राभिषेक कार्यक्रम कोन तरहे हुए, आ महामृत्युंजय जप कोन तरहे हुए, कोनमे कतेक पंडीजी बैसता, हुनकर वस्त्र की सब हेतनि, रुद्राभिषेकमे कतेक पंडीजी बैसता, हुनकर वस्त्रके रंग की रहतनि, और महामृत्युंजय जपमे जब पंडीजी बैसता हुनकर वस्त्रके आधार और रंग की हेतनि। ई पूजाके जे मूल परंपरा, जे मूल फॉर्म मिथिलाके जे महादेवके पूजा छै, तकर रूपरेखा तैयार कयल जा रहल अछि एहिमे। और जे कोना मूल रूपसँ महादेव पूजा हैत, मूल रूपसँ रुद्राभिषेक हैत, और मूल रूपसँ महामृत्युंजय जपके प्रॉपर कोन ट्रैकसँ कयल जाइ छै, कोन विधिसँ कयल जाइ छै, कोन विधानसँ कयल जाइ छै, ओहि तमाम चीज पर आइ चर्चा भऽ रहल अछि। अच्छा, आइ जे मीटिंग भेलै तऽ मीटिंगमे कतऽ कतऽसँ सब लोकनि आबि कऽ पार्टिसिपेट? लगभग 300 से 400 गाँवके लोग अयला है, ओ सब भाग लऽ रहल छथि। बाहर नेपालोसँ लोक अयला है, ओहो सब भाग लऽ रहल अछि। बाँकी ऑनलाइन हर जगहसँ लोग जुड़ल छथि और मीटिंगके कार्यवाहीमे हिस्सा लऽ रहल छथि। अच्छा, एते दिन पहिने एकर न्यूज जे छै से गाड़ल गेलै, आ एते दिन जे अपनेके सब जनसम्पर्क चाहे ओ मीडियाके माध्यमसँ या सब आदमीके बजा कऽ या अपनेके जा कऽ केने हेबै, केना की केलियै, केना लागि रहल है जे अमूनन कतेक आदमी एतऽ पार्टिसिपेट हेथिन? हालाँकि ई मिथिलाक हृदय स्थली पर अछि आ बहुत बड़का एगो पार्थिव लिंगके पूजा भऽ रहल अछि। एहिमे हर जगह हम घुमलहुँ आ नकारात्मक हर जगह छै, नकारात्मक चीजें हर जगह छै, लेकिन ओ हम पॉइंटमे कहब जे ओ पॉइंटेमे हमरा भेटल, नहि तऽ केओ आइ तक ई नहि कहला जे महादेवके पूजा नहि हुए। और महादेव धरतीके सबसँ लोक देवताके रूप सहित महाभगवान महादेवेके मानल जाइ छनि, ओतऽ महादेवके कार्यके प्रति लोक कतऽसँ निराकार नकारात्मक रखत, ताहि दुआरे ओ पॉइंटमे अछि, ओकर कोनो ज्यादा महत्व नहि छै। सङ्गे सङ्गे कमसँ कम 10,000 आदमी एतऽ पार्थिव लिंग निर्माणमे सहयोग करता, सङ्गे लगभग 2,000 पंडीजी पूजन कार्यक्रममे छथि, ओहि सङ्गे लगभग 5,000 कार्यकर्ता पूरा व्यवस्थाके सम्हारता, और 5 लाख लोक श्रद्धालुके अबैके एतऽ सम्भावना अछि। हालाँकि अपन मिथिलाके जे लोक छथि ओ पूजा पाठ सबमे बहुत विश्वास राखै छथि, आस्था छनि, तऽ कोनो भी पूजा तऽ सब आदमी एक कदम बढ़बै छथि। आ ई चूँकि विश्व कल्याणके बात छै, जतऽ विश्व कल्याणके लेल वेद सब उच्चारण हेतै, मंत्रोच्चार हेतै, पूरा वातावरण शुद्ध भऽ जेतै, तऽ एहिमे केना की लोक भाग लेलखिन हेँ, चाहे ओ शारीरिक रूपसँ या आर्थिक रूपसँ केना की एलखिन हेँ? एहिमे बहुत सारा गाँव एहनो छथि जे शारीरिक, आर्थिक, मानसिक तीनू रूपसँ सहयोग छथि। बहुत सारे लोग एहनो छथि जे शारीरिक अपन पूरा सहयोग दऽ रहल छथिन, किछु लोग एहनो छथि जे पूरा अर्थके लऽ कऽ तैयार छथिन, लेकिन हुनका लग समय नहि छनि, तैँ शारीरिक रूपसँ, लेकिन ओ मानसिक आओर आर्थिक दुनू रूपसँ तैयार छथि। एतऽ एहि तरहक कोनो प्रॉब्लम नहि छै और सब आदमी एहि चीजके हाथो हाथ लऽ रहल छथि। दोसर गप जे महादेवके पूजन मिथिलामे लगभग 56 प्रकारसँ होइ छै, कोनो एकेटा तऽ महादेवके रूप नहि छनि, महादेवके तऽ विभिन्न रूप छनि। ओहिना जहिना महादेवके हमर संस्कृतिमे एकटा अलग रूप देखै छियनि, ओहिना महादेवके जहन हम व्यवहार गीतमे अबै छथि तऽ हुनका एकटा अलग रूप देखै छियनि, ओहिना महादेव जहन विवाह गीतमे अबै छथि तऽ हुनका हम गारियो पढ़िकऽ स्वागत करै छियनि। ओहिना महादेवके जहन कमरथुआ देवघर जाइ छथि तऽ ओहिमे हुनकर नचारीके एकटा अलग रूप छनि। तहिना जहन विद्यापति नचारी लिखै छथि तऽ ओहिमे ओ कानि कानि कऽ महादेवके अपन दुखड़ा सुनबै छथिन। लेकिन ओहिठाम जखन ओ महेशवाणी लिखै छथि तऽ महादेवके स्त्री सेहो बना दै छथिन, एगो नाटकके सेहो रूप दै छथिन। विद्यापति लग जहन महादेव उगना बनि कऽ अबै छथि तऽ सेवकके रूपमे सेहो हुनकर पूजित होइ छनि। एहि तरहे महादेवके जहन मिथिलामे तंत्रके रूपमे पूजा होइ छनि तऽ हुनका अघोर रूपमे देखल जाइ छनि। जहन ओहिठाम महादेव पूजा करै छियनि तहन हम ईशान आ वायु मूर्ति एहिमे देखै छियनि। तऽ एहि तरहे मिथिलाञ्चलमे जतेक महादेवके विभिन्न रूपमे पूजित कयल जाइ छनि ओ आइ तक धारा एहि पूरे वसुंधराके कोनो टा भागमे ओकर उपस्थिति नहि देख रहल छै। ताहि दुआरे महादेव मिथिलाके सौभाग्य अछि। अच्छा, जतऽ तक सम्पर्क भऽ चुकलैए आ अगर जतऽ तक पहुँच नहि पेलैए तऽ एहि माध्यमसँ की कहऽ चाहबै? जतऽ तक नहि पहुँच रहलै ततऽ तक एहि माध्यमसँ अगर चीज पहुँचे तऽ हम सब गोटासँ आग्रह निवेदन करबनि तऽ अहाँ सब महादेव पूजामे भाग लिअ। नहि तऽ अहाँ नहि आबि सकै छी तऽ शारीरिक मानसिक भाग लिअ, नहि मानसिक भऽ सकै छी आर्थिक सहयोग करू, लेकिन कोनो ने कोनो अपन योगदान एहि पूजामे जरूर राखू, किएक तऽ ई अद्वितीय फेर पूजा हेतै कि नहि हेतै एहिपर हमरा खुद सन्देह अछि। महादेव जेनाकि कहलथि नहि आबि पेलहुँ हेँ तऽ आ जे अखन मानि लिअ ई बात नहि बुझ जतऽ तक पहुँच पेला तिनकासँ हम अनुरोध करब जे मानसिक रूपसँ, शारीरिक रूपसँ, आर्थिक रूपसँ जेना हुए दूर दराज छी तऽ आर्थिक रूपसँ एहि कि ई पूजा जे छै से श्री श्री 1008 पार्थिव लिंग पूजा अछि जे अद्वितीय छै। कहियो कहियो होइ छै, सौभाग्य भेटै छै एहन एहन बड़का पूजामे भाग लेबऽके। तऽ सब आदमीसँ अनुरोध करब तऽ 13 नवम्बरके जरूर आबी आ एतऽके जे मंत्रोच्चारण हेतै, वेद एतऽ उच्चारण हेतै, हवन हेतै, जाहि सबसँ पूरा वातावरण जे छै से शुद्ध हेतै आओर अपने सब आबिकऽ अपनो सब शुद्ध होइ। आओर एतऽ जरूर 13 नवम्बरके ज़्यादासँ ज़्यादा उपस्थिति दी और पार्थिव लिंगके पूजा है ताहिमे सब आदमी सहयोग दी। धन्यवाद।